लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी साँझ पाबनिके तुसारीके जे अपने सबके विधि बता रहल छी जे कोना कोना करब की की करब से देखू साँझ पाबनिके तऽ जे शुरू करथिन हुनको अहाँके साया साड़ी ब्लाउज स्वेटर साल सब होइ छै। आब तऽ नैहरमे केओ रहबे नहि करै छै, नहि तऽ नैहरमे पठबै छलियै जराउरके भार। ससुरासँ जाइ छलनि हँ कनिआँके साल, स्वेटर, रजाइ, साल सब चीज, चूड़ा चुड़लाइ, दही तिल सबटाके भार जाइ छलनि हँ जराउरके। समधिनियो लए साड़ी, कपड़ा, रजाइ, तोसक, तकिया सब जाइ छलनि हँ। लेकिन आब तऽ कनिआँ दुरागमन भऽ कऽ आबि जाइ छथिन तऽ घरेमे रहै छथिन, तैयो साल स्वेटर हुनका खरीदऽके, साड़ी कपड़ा सब नव नव लहठी सब देबऽके। गौर बनतनि, एक दिन पहिले गौर बनि जेतनि। गौर जे बनेथिन हुनका अहाँ खोँइछ देबनि, हुनका साड़ी देबनि, तिल तेल देबनि, सिन्दूर देबनि, गोसाउनि बरमे गीत हेतनि, गौर बनतनि। भोरमे जा कऽ हुनका से प्रात भेने नहेथिन सोनेथिन कनिआँ, साँझमे सब कपड़ा लत्ता सब पहिर कऽ गौरके नवेद धऽ कऽ तखन हुनकर अहिपन पड़तनि। निस्तारो जे हेतनि तिनको अहिपन पड़तनि। आ जे शुरू करथिन तऽ हुनका रहतनि अपन उएह गायके गोबर लऽ कऽ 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 तीन ठमन अहिपन रहतनि जे शुरू करथिन से, आ तखन जा कऽ ओ तीन ठमन पूजा कऽ लेथिन। जे निस्तार करथिन हुनका भरि आङ्गन अहिपन रहतनि, जतेकमे जे छनि से क्रॉसके चिन्ह रहतनि, ओहिमे बेलपत्रसँ पूजेतनि। जे निस्तार करथिन हुनका बेलपत्रसँ पूजेतनि, आ जे शुरू करथिन तऽ हुनका जे छनि से पहिला दिन बेलपत्रसँ पूजेतनि। तकर बाद पिठारेमे सभ रङ्गके लोक बना देलक, लाल बना देलक, हरियर बना देलक, लोक पियर बना देलक, ताहि लऽ कऽ लोक पूजा कयलक। गौर बनतनि तखन गौरके सभटा नवेद रहतनि। सात टा साग फेँटि कऽ, भाँटा साग, आलू, कोबी सभ मिक्स कऽ कऽ एकटा भुजिया बनै छै अनूना, आ भात बनै छै। भात जे बनै छै तऽ भातमे घी ढरा जाइ छै चूल्हेपर। घी ढरा कऽ बड़के पातके लोक बनबै छलै पहिले पत्तल जँका, सखुआके पातके पत्तल जँका, आ ओहिपर भात घी सब धऽ देलक, मसाल गाड़ि देलक। आ भाय जे छै से भाय जे की कहै छै चेनसँ चाहे हौसलीसँ भाय दू भाग कऽ दै छै। जहन पूजा कऽ कऽ अबै छथिन तखन ओ भात कटाइ छै। दू भाग कऽ देलक तऽ सोहागिन सबके एक भागके देलक, आ एक भागके जे रहल से पबनैतिन खेलक। दू भाग जे होइ छै तऽ एक तरफके सोहागिन सबमे मिक्स कऽ कऽ पाँच टा सोहागिन जहन पूजा भऽ जेतनि तऽ पाँच टा, सात टा, 11 टा सोहागिनके उएह अनूना भात आ भुजिया देलक। उएह सात रङ्गके तरकारी रहल अनूना भुजायल से, आ घीवला भात। दहियो कतेक लोक देलक, दहियोके नियम छै, दहियो लोक देलक। ओहि दिन चूड़ो चुड़लाइ तिलबासँ लोक बँटलक। आ उएह जे भाग कटै छै, भाय नहि रहल तऽ देओरो काटि देलक, भाग काटि देलक। एक तरफके कनिआँ खेलक आ एक तरफके जे छथिन से सोहागिन सभके सभके देलक, सभके कयलक। कहि कऽ जे निस्तारो करथिन तिनको अहिना हेतनि, खाली भरि आङ्गन अहिपन पड़ेतनि आ ओहिना करथिन। पहिले एक दिन पहिले गौर बनतनि, गौर बनि कऽ माथमे कनिआँके तेल सिन्दूर पड़तनि। प्रातो भेने जे हेतनि तऽ गौर जब बनतनि तऽ गौरीके गीत हेतनि, गोसाउनि बरमे गीत हेतनि, पाबनिके गीत हेतनि, तखन नचारी होइ छै। प्रातो भेने जखन पूजा करथिन, साँझ पहिले साँझ पूजा होइ छै, से बात याद कऽ लेब। 5 बजे 6 बजे लोक बैसि जाइ छै, एहिमे अन्हार भऽ जाइ छै ने। 5 बजे लोक 6 बजे बैसि गेल पहिल साँझ। साँझके मतलब की छै जे साँझमे तऽ पहिले साँझ होइ छनि। साँझमे लोक पूजा कऽ कऽ तखनो अहाँके गौरी गीत हेतै, तखनो शुरुआतो जे रहतनि तखनो गौरी गीत हेतनि, तखन पाबनिके गीत हेतनि। तखन जहन जेथिन शुरुआत करऽ लए तऽ गोसाउनि परमे गीत भऽ कऽ तखने जेथिन ऊपरमे। जहाँ जहाँ पूजा करथिन तहाँ गौरी गीत हेतनि, पाबनिके गीत हेतनि, नचारी हेतै, भोला बाबाके पूजा करथिन। मन्त्र सब छनि, मन्त्र यूट्यूबपर देनहि छियनि, से मन्त्र सर्च कऽ कऽ निकालि लेब। आ मन्त्र छनि साँझोके तुसारियोके। तुसारी जे पूजथिन हुनकर जे छनि से एहिमे नव कपड़ाके भोरे भोरेके जरूरत नहि पड़तनि। नहा कऽ अयथिन तुसारी तऽ बिना नहेनहु रहै छै लोक, कतेक लोक पूजि लेत जे तुसारी भोरे बड़का भोरे रहै छै उठि कऽ पूजय लए, नहि तऽ लोक बिन नहेनहु पूजि लेलक। कतेक लोक जे छै से नहा सोना कऽ पवित्र भऽ कऽ 4 बजेमे पुजलक कयला। तुसारी जे छथिन ओसभ पूजने कात्यायनी भगवतीके, गोपीसभ तऽ नहा कऽ तहन छथिन पूजा कयने। माघ नहा कऽ लोक आयल तखन भोरबामे तुसारी पुजलक। तुसारी पूजयवालीके नव कपड़ा नहियो रहतनि तऽ चलतनि, पुरानो कपड़ासँ पूजि लेथिन। दू टा रहतनि हुनको पिठार रहतनि लगजोरीमे धयल, चाउरेमे सभ रङ्गके मिला लै छै तखन पूजा करै छै। हुनका एहि संक्रान्तिसँ लऽ कऽ ओहि संक्रान्तिमे निस्तार भऽ जाइ छनि। जखन फागुनके संक्रान्ति हेतनि तऽ निस्तार भऽ जेतनि तुसारीवालीके। लेकिन साँझवालीके एहि सालसँ लऽ कऽ ओ अगिला साल तक पूजा होइ छै, बड़ लम्बा पूजा होइ छनि हुनकर। आ ई जे छनि तुसारी से एक महीनाके पूजा होइ छनि। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ विधि जे एना एना कऽ कऽ पूजा पूजन करब। आब सासुरोसँ आयत, नैहरोसँ आयत, सासुरमे छथिन कनिआँ तऽ सब सासुरेके लोक देथिन। कते लोकके धारै छै, कते लोकके साँझ नहि धारै छै, कतेके तुसारी धारै छै, कतेके नहि धारै छै। तऽ अपना अपना धारऽके बात होइ छै, कतेके धारलक, कतेके नहि धारलक, से बात होइ छै। तऽ एहि वीडियोमे इएह देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।